नमस्कार, हम Sharda Sinha Mithila cultural society UK के सब सदस्य के हम छठ महापर्व के बहुत रास शुभकामना दै छी आ छठ मैया से इएह गुजारिश करै छी, हुनका से इएह मांगै छी जे अपने सब जे बाहर रहि कऽ, विदेशोमे रहि कऽ छठ पाबनिके एतेक मनोभाव से करै छी, से अहिना जागृत रहै, एकरा बनेने राखू आ छठि मैया के कृपा अपने सब पर बरसे। अहाँ सबके जे भी मनोकामना हो, छठि मैया पूरा करथि। ढेर रास हम फेर से शुभकामना दै छी, विशेष कऽ कऽ मेनका झा जी और वंदना कर्ण जी, अहूँ सबके बहुत शुभकामना दै छी छठ महापर्व। जय छठि मैया।